कनि लेट भऽ गेलै। किया लेट हो गेलै यौ? किछु कारण छलै। देखऽमे तऽ बड़ा सुन्दर लागि रहलै आ पता नहि पीबऽमे केहन हेतै। देखै छियै एखन तुरन्त चायके ऑर्डर देने छलियै, चाय आयल। आ चलिया कॉफी में। हँ, एखन हमसभ आबि गेल छी माइथान, बहुत नीक जगह छै। नमस्ते, प्रणाम सब गोटेके। हम छी अहाँ सभक विकास झा आ हम आइ फेरसँ जे छै से नेपालके यात्रा पर छी। देख सकै छियै एखने जे छै से भनसार कटाके आ जटहीसँ कनिक आगू एलहुँ हेँ, तऽ सोचलहुँ अहाँ सबके बताबी आ ब्लॉगके माध्यमसँ अहाँ सबके देखाबी, लऽ चली अहाँ सबके। हमरा सङ्गे छथि मुकेश बाबू, मुकेश गिरी मैथिल। हर हर महादेव, प्रणाम सब गोटाके। और आइ एकदम मजा आबऽवाला छै। हमसब नेपालके टूर पर फेर निकलि गेलियै ये और अपने सब गोटाके आइ दर्शन करायब नेपालके। तऽ अहाँ सब गोटाके चैनल हमरा पर सब सङ्गे बनल रहू आ नीक चीज देखायब, बहुत आनन्द आयत अहाँ सबके। लऽ चलै छी अहाँ सबके आगूके दिस, तऽ बनल रहब हमरा ब्लॉग पर। जय मिथिला, जय नेपाल। जय नेपाल। हर महादेव। चलबै, चलू बैसू। विकास भाई यौ, भोर भेलै यौ, ई अपन गाम नहि छै। उठू ओ सर जी, गुड मॉर्निंग। देखियौ, ई छथि विकास झा, मिथिलाके स्टार साहेब, सुतल छथि एखन तक। ए चाय ताय ऑर्डर करू ने। ए सुनू, ए नहि, एकर ऑर्डर करू चाय जल्दीसँ। टाइम बड हो गेल छै, चाय ऑर्डर करू, फेर जायके छै घुमहो लेल। फोन करियौ ने, हेतै कतहु, ओहिपर नंबर लिखल छै, हैया 250 पर कॉल करियौ। अपने मने लागि जाइ छै, करऽ नहि पड़ै छै। गुड मॉर्निंग सर, बोलो रूम नंबर 302 में दो चाय भिजवाइए ना सर। हाँ, अदरक इलायची वाली। ओके सर, एक मिनट, कितने देर में आ जाएगा sir? Okay sir, okay, thank you, thank you sir. 5। ई देख सकै छी हमर सबके चाय आयल है एखने। देखऽमे तऽ बड़ा सुन्दर लागि रहलै आ पता नहि पीबऽमे केहन हेतै। देखै छियै एखन तुरन्त चायके ऑर्डर देने छलियै, चाय आयल। आ देखि सकै मुकेश बाबू तखन लागल छथि। ई छी अहाँ सबके हम पूरा भकुआयल मूडमे। ई देखियौ बाहर के दृश्य। नमस्कार, गुड मॉर्निंग अहाँ सब गोटाके। और जेना कहने काफी दूर नेपाल आयल छी, सिन्धुली एकटा बहुत नीक जगह है। आहा मुकेश बाबू, साँझमे और चाय तऽ बड़ी सुन्दर है। बहुत सुन्दर एकटा होटलमे कमरा लेलहुँ। देख सकै छी हमर सबके कमरा है। विकास बाबू चाय पीब रहल छथि, हमर हिस्साके तऽ छै यौ। हमर वएह देख सकै छियै, एकदम गैलरीसँ पूरा नेपालके नजारा बहुत खूबसूरत आबि रहल है। और संगे हैया देखाबी छथि भाई मिथिलाके स्टार विकास झा। गुड मॉर्निंग, नमस्ते, प्रणाम सब गोटेके। एखन तुरन्त जे छै से सुति कऽ उठलहुँ हँ, रातिमे कनि लेट भऽ गेलै। किया लेट हो गेलै यौ? किछु कारण छलै। तऽ लऽ चलो फेर हम अहाँ सबके। यौ, एहिमे की छै? यौ, ई हमरो नहि समझ में, हमरा ओहि- बुझाइ चाय बनबऽ छै। हमरा लगैया ई सुइया इंजेक्शन। अरे बहन, ब्रश बेस्ट दै छै यौ। ठीक है भाई, जो लऽ चलब घर है, ओ हमर छै, तखन रह दियौ। आ देख रहल छी रूम लेलहुँ हम, बहुत नीक व्यवस्था है रूम के। व्यवस्था पर पहुँच कोलगेट छै जे एम के यौ मुकेश। हाँ? ई की होइ छै? जहिया जब तोहर ऑर्डर हो जाई तू ए जान हो तोहरे ला मर्डर हो जाई। ठीक छै, बाकी आगू आओर घुमाबै छी अहाँ सब गोटाके, नेपालके दृश्य देखाबै छी। चलू, रेडी है। हँ, एखन हमसब आबि गेल छी माइथान, बहुत नीक जगह छै, अहाँ सबके देखाबै छी। पहुँच गेलहुँ, एखने जस्ट पहुँचबे केलहुँ हेँ। मुकेश बाबू छथि पाछू। आ देखबै छी अहाँ सबके हम। ई देखियौ, एतऽ जे छै से फूल माला, फूल अथी सब डाली लै छै। ओहिके बाद ई जे छै जगह, एहि दने जे छै से सीधा आगू जे देखाइ ओ छियै माइथान। आ एम्हर देख सकै छी, ई छै रस्ता, एतऽसँ जे छै से जाइ छै लोक। लऽ चलै छी अन्दर, अहाँ सबके देखबै छी। ई छियै पुल। बाप रो बाप, नीक लगै छै यौ चढ़ऽमे। मुकेश, तू हमार देख, हम तोहरा देखी, अहाँ हमर लिअ, हम अहाँके देखियौ, लै ई छी। कते खूबसूरत पुल बनल है। हे, इम्हर करियौ ने। हे बॉस। कमला नदी, कमला पुल। बाप रे बा, हिलो रहल छी। ई देखियौ, हमसब फूल माला अथी लऽ कऽ, भगवानक पूजाके सामग्री लऽ कऽ निकलि गेल छी आ आगू देखै छियै। यौ, हमरा तऽ डरो होइए, बीचेमे नहि रहि जाय। जय माता दी, जय कमला माई। कमला माई। हमसब आबि गेल छी मैया स्थान। एतऽ जे छै से जूता खोलि लै छी। आब लऽ चलै छी अहाँ सबके अन्दर। देख सकै छियै, ई छै मैयाके मन्दिर। छथिन बाबा। सुन्दर सन दृश्य। घूमि ली, अहूँ सब घुमा दी। देख सकै, वाह। देखियौ, ई देख सकै छियै, वाह। बहि रहल है, नदी सब है एकदम कमला। ई ऊपर अथी ई देखियौ, ऊपर पुल है। पुल छै। एहि पुल पर दऽ कऽ हमसब एलहुँ हेँ। लचका पुल छै, बहुत सुन्दर। देखाबी। ई देख सकै छी। और ई है जगदाती कमला नदी। पहाड़ों वाली माँ, मेरी बिगड़ी बनाने आ जाओ। नेपाल के। आ हा हा, ई देख सकै छी अहाँ सब नेपाल के खाना। ई पापड़, हमरो बना। चावल, सब्जी, भुजिया। पानि बोतल। ई चटनी छै, कतू कहै छै, साग, दालि। ई छै अहाँके नेपालके स्पेशल खाना। देख सकै छी अहाँ सब।